बाउ बड्ड गर्मी छै। आह, औ, औ, आह। दूध कनि छाली वाला देथिन, हे पानि नहि मिलेथिन कनिको। हमरा पानि वाला चाह एकदम नहि नीक लगैया। खेबै पान पान एखन की खेबै? पान खेबै तऽ भोजन की करबै? आँय? हाँ, हेलो। हेलो। हाँ हाँ, मामा जी। हाँ। हाँ हाँ, गोर लगै छी, गोर लगै छी। खुश रह, खुश रह। हम आइ गाँव अबै छी तोहर। हमरा गाँव अबै छी? हाँ हाँ हाँ। अच्छा अच्छा। साँझे में दिल्ली लौटबाक अछि। अच्छा आउ, लेकिन एकटा दिक्कत भऽ गेल है। हमरा कनि आइ कचहरी गेनाइ बड़ा जरूरी अछि। तू नहि छौ तऽ नहि आउ? नहि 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 नहि, आ हा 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 हा, से किया कहै छी? जरूर आउ, जरूर आउ, स्वागतमे कोनो कमी नहि रहत। कनि लेकिन हम रातिमे पहुँचब तऽ। आब तऽ हम निकलि जेबो। अच्छा, कोनो बात नहि, आशीर्वाद रहतै ने अहाँके। हँ हँ हँ, अबै छी तहन। हँ, आउ। आ हम कनि कचहरी विदा भऽ रहल छी, हमरा कनि लेट भऽ रहल है। ठीक। ठीक छै, ठीक छै। हे, बड़का पाहुन आबि रहल छथि, बुझलहुँ? हमरा आ गेनाइ हमरा जरूरी अइ कचहरी, तारीख पर तारीख पड़ि रहल है, बड्ड जरूरी अइ। तऽ सुनू, भात दालि आ भाँटा अदौरीके तरकारी बना देबनि, आ चार पर सजमनि छियै, आलूके भुजिया दऽ देबनि, आ तिलकोर तरिएटा देबनि, बुझलहुँ ने? आ ई जे अइ तरुआ भुजुआ जे सब अछि से सब किछु बना देबनि। आ घरमे दही तऽ हेबे करत, दही हुनका जरूर देबनि, बड़ा प्रिय छनि हुनका, बुझलहुँ? आ हुनका स्वागतमे कोनो कमी नहि राखब। हमरा जाइ छी, हमरा बड्ड लेट भऽ रहल है, 10:30, 10:30 बाजि गेलै, बुझलहुँ ने? आ हमर छत्ता दऽ दिअ, कनि छत्ता दिअ। काँख तर मे। काँख देखू, आहा हा, बड़ा बिसरि जाइ छी। ठीक छै, हुनका खुएतन के? खुएतन के? अहाँ घरेमे रहब, अहाँ नहि निकलब। कंटीर अइ ने, कंटीर के कहबै, ओ सब खुआ पिया कऽ कोनो दिक्कत नहि हुअ देतनि। खाली कंटीर के कहैत रहबै, बुझलहुँ? हम चलै छी। बड्ड रौद छै। जाउ। प्रोफेसर साहेब, ओ प्रोफेसर साहेब। बाबूजी बाहर गेल छै। आँय? बाबूजी बाहर गेल छै। हाँ हाँ, बाबूजी भेटल छलए बस स्टैंड मे, कहलनि जे चलि जाउ अहाँ हमरा ओतऽ, कोनो दिक्कत नहि हैत स्वागत सत्कार मे, बुझलहुँ ने बाउ? आउ आउ, बैसू। बाउ, अहाँके मुंह जेहन गोल तेहन बोलियो अनमोल। वाह। चाह लाउ। चाह? बाउ, बड्ड गर्मी छै। पहिने अहाँ एकटा काज करू, बाड़ीमे नेबोके गाछ है ने, एकटा नेबो तोड़ि कऽ लाउ, आ मायके कहबनि जे कनि सौंसे नेबोके काटि कऽ खूब बढ़िआँ कऽ निचोड़ि देथिन, आ एक लोटा कनि शरबत बना कऽ लाउ। बड्ड गर्मी छै बुझू, बड़ा मोन विचलित भऽ गेल। आउ, जाउ, कनि जल्दीसँ लेने आउ। अरे बाप रे बाप, आह। वाह, बेस बढ़िया मीठ छल चाह, अथी शरबत अहाँके, बुझलहुँ बौआ? आब कनि मायके कहबनि जे कनि भारी गिलास चाह बनेती, आ हे कनि मीठगर कऽ, आ सुनू, दूध कनि छाली वाला देथिन। हे पानि नहि मिलेथिन कनिको। हमरा पानि वाला चाह एकदम नहि नीक लगैया। जाउ कनि जल्दी से चाह बनबे ने आउ। ठीक छै, पानो खेबै? ओ पान, पान एखन की खेबै? पान खेबै तऽ भोजन की करबै? आँय, जाउ पहिने चाह लऽ कऽ आउ गो, बुझलहुँ? हँ हे बाउ, एकटा अहाँ गलती केलहुँ, बुझलहुँ ने? गिलासमे हम चाह पीबै छी, ई कप कुपमे हम पीबै छी चाह? हमरा तऽ चाही भरि गिलास। खैर, आब अहाँके परेशान नहि करब, अहाँ ई नवतुरिया छी। कोनो बात नहि, कोनो बात नहि। पानो खेबै? हा हा हा, पान, पान हमरा झोरामे राखि देब, पनबट्टी अइ ओहिमे राखि देब। पहिने भोजनक व्यवस्था कनि करू, कनि जल्दीसँ, बुझलहुँ ने? आहा, चाह तऽ बड़ा विलक्षण अछि, बड़ा विलक्षण अछि। अहाँके मायके हाथ तऽ बुझू जे साक्षात लक्ष्मी छथि, साक्षात लक्ष्मी। बड्ड बढ़िया, बड्ड बढ़िया चाह। हे बाउ, आब अहाँ जाउ आ मायके कहबनि जे बेसी व्यवस्था नहि करऽ लेल, बुझलहुँ ने? आसेर चाउरक भात थारीमे धऽ देथिन आ दालि तऽ रहबे करतै, तरकारी तऽ रहबे करतै, प्रोफेसर साहेबके घर छनि तऽ आ भुजिया तऽ हेबे करतै, तिलकोर जरूर कऽ लेब, बुझलहुँ ने? कहि देबनि मायके। आ दालिमे एक करछ घी जरूर दऽ देथिन आ दही तऽ घरमे हेबे करत, से धऽ देथिन, आर नहि किछु। हँ, आसेर दूध के सेवई बना लेती, बेसी नहि, बेसी आब नहि खायल जाइए, बुझलहुँ ने? उमर भेल ने, आ बेसी खायल नहि जाइए। आ हे, हम ताबत कनि पढ़ै छी, कनि लोटपोट करै छी, अहाँके भोजन भऽ जाय हमरा उठा देब, बुझलहुँ? ठीक छै। बाबा। हाँ? भोर भऽ गेलै। उठू उठू, भोजन बनि गेल। हँ हँ, भोजन बनि गेलै। आ हा हा, लाउ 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 लाउ, एहिठाम लाउ लाउ, एहिठाम लाउ। हाथ पैर धो लिअ, लगा दै छी। आ हँ, जल लाउ, जल लाउ। आ हा हा हा, वाह वाह, बड्ड सुन्दर भोजन अइ। बाउ, अहाँ कोन क्लासमे पढ़ै छी? नौमा मे। नौमा मे? एकटा ट्रांसलेशन बतायब? छोटके वाला अबैया, बड़का हमरा नहि सिखेलखिन हेँ। छोटके वाला पूछब, घोड़ा अड़क कर सड़क पर लुढ़क गया। ई वाला तऽ नहि अबैया। अच्छा अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि। अहाँके माइक हाथ के भोजन बड विलक्षण। दालि लेबै? दालि, हँ दालि लाउ। आ हे, एक करछुल घी नहि देलखिन, कहबनि जे एक करछुल घी कनि दऽ देथिन, बिना घी के हम नहि खाइ छी। कनि दही लिअ। नहि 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 नहि, आब दही नहि लेब। औ औ, किछु आर लेबै? आब नहि लेब, आब कोर तक ठेक गेल, बुझलहुँ ने? आ हमरा आब कनि विलम्ब भऽ रहल है, लेट भेलै, आब हमरा जाय दिअ, बुझलहुँ? हँ, आ हे, कनि मायके कहबनि जे कनि हमरा 1000 टाकाके जरूरी अइ, हम 2 दिनमे आबि कऽ दऽ देबनि, बुझलहुँ ने? बेसी नहि, 1000 टाका। आ मिठाई के पैकेट कतऽ रखलियै? ओ मिठाई के पैकेट ओ चौक पर देखलियै, कतहु दोकान नहि खुजल, कतहु नहि खुजल। मिठाई के पैकेट लए तऽ गेलहुँ, कतहु नहि भेटल। ठीक छै। हम आब जाइ छी, बुझलहुँ ने? ठीक छै, गोर लगै छी। आ दनदनाइत रहू, मस्त रहू। बाउ बाउ, गेट खोलू। की सब ठीक छै ने हौ? हँ, सब ठीक छै। पाहुन आयल छला, भोजनो करा देलियनि हुनका, चलि गेला। पाहुन? कोन पाहुन हो? हमरा तऽ मामा फोन कऽ देलनि रस्तेमे जे हम आइ नहि आयब, आइ हमरा किछु काज अइ। ओ तऽ नहि आयल छला, तऽ तहन तऽ ई पाहुन कोन एलऽ? हरका टीरा टीका छलनि हे आ झोरा सेहो लेने छलै। कभी ब्रजेश्वर बाबू कहलक, अहाँके चिन्है छलै? हमरा नहि केओ चिन्है छलथि हँ, नहि हम हुनका चिन्है छियनि। कह हौ, किछु लेबो केलकऽ? अरे बाप रो, ओ कोन ठकहरवा छलै हौ? बाबू यौ, ओ तऽ घरक खानो खा गेला आ 1000 टा रुपैयो लऽ गेलखिन। हे भगवान, केहन मूर्ख छ तो सब! बाप रो बाप, ओ तऽ विकट पाहुन छलै। कह दर्शक बंधु, हम तऽ ठकेबे केलहुँ, अहूँ सब नहि ठकायब, किएक तऽ आइ काल्हि गली कुचीमे सब ठकहरबा सब घूमैत रहैया। आ ई विकट पाहुनके फेरमे नहि पड़ब। आ अहाँ सब सब्सक्राइब आ लाइक जरूर करैत रहब हमर चैनलके।